है बेटा नाम करेगा, मगर ये तो कोई ना जाने ऐ मेरी मंजिल तू कहाँ। ओ पापा कहता है बेटा नाम करेगा। बुझियौ, फैक्ट्रीमे रहियै आ जँ कि फोन गेलै आ कि हम जे सुनिते मात्र खुशी भऽ गेलहुँ। किया किया हमरा कनियाके पेटमे जे है धिया पुता है का, आ हम बाप बने वाला छियै। अरे मैं तो बाप बन गया, मैं तो बाप बन गया, बाप बन गया, क्योंकि हमारे घर में बेटा आने वाला है, बेटा। आज मैं इतना खुश हूँ, इतना खुश हूँ कि मत पूछिए। खुशी का राज हम किसको बताएं, किसको नहीं बताएं। अगर हमको जो है घर में बेटा आएगा, पूरा गांव में मिठाई बांटेंगे, बार बार ना भोज करेंगे, कम से कम 3 दिन तक लोग सब खा खा के थई थई कर देगा, थई थई कर देगा। रे हम तो जो जखने सुने कि हमरा बहू के पेट में धिया पुता है, तखने खुशी के मारे हम ट्रेन पकड़ लिए, खुशी के मारे ट्रेन पकड़ लिए। हाँ, आ ट्रेन पकड़ करके आ चट्टे घर का रास्ता धर लिए, चट्टे घर का रास्ता धर लिए। काहे कि ये खुशखबरी जो है कभी कभी जिंदगी में आता है। हाँ, अर्जेंट काम था हमको फैक्ट्री में, काहे कि हम कछिया फैक्ट्री में रहते हैं, कछिया बनिया बनाते हैं, बनियान बनाते हैं, आ से कंपनी में काम छोड़ करके या जा रहे हैं, जा रहे हैं। काहे कि खुशी का बात है ना। आई हमरा कन्या के पेट में धिया पुता है, मैं बच्चे का बाप बन गया तो खुशी होगा ही ना। आई रसगुल्ला बांटेंगे, ललका वाला उजरा वाला पूरा गांव में, हम इतना खुश हैं। आ जब होगा जन्मासूत तो बधाइया में ऐसे ऐसे रुपया उड़ाएंगे, ऐसे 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 ऐसे, ताकि लोग कहेगा कि हाँ धोरबा के घर में जो है बेटा हुआ। क्या दुआरे हम जाते हैं खुशी के मारे में। हमारी बहू देखेगी तो कितना खुश होगी, कितना खुश होगी। झुमका झुलनिया भले दे दिहा, आ दिल न कोनो सौतीन के दिहा। झुमका झुलनिया चाहे दे दिहा, आ दिल न कोनो सौतीन के दिहा। अब हमरा से दिक्कत है काम काज करे में, आ हम कहले कि माई के कि छोटकी बहन के हमरा भेज देतै, आ से कहै छै कि अभी नहीं जतै, दाई के कटनी खोटनी के दिन है, अकेले छी से हमरा काम काज तऽ करही के पड़तै, के कऽ देतै। एगो हमर सास है तऽ ओ बौआइत रहै छै जहाँ तहाँ जहाँ तहाँ बौआइते रहल, ओकरो में छुट्टी होइ छै, के कऽ देतै हमरा। कहै छै कनि मनि ओहो काम कऽ देते रहितै तऽ ओहो नहि रहै छै घरे। की करू नहि करू, लूरा लूरा तऽ डाँड़ डाँड़ पीठी दुखाय लगैया। कन्या हाँ माँ। ई की करै छ? अरे बाप रे बाप, लाबा बढ़न खड़ा हम ई बोड़बै। ए राय दिन माँ खड़े लै छियै। एकटा हम कते कते भक्ति केने रहू, कते कोबला पाती, कहलियै हमरा पोता हैत, हम दादी बनब, बेटा ये हमर परदेश में, हम ही काम करबै, तू आराम कर, कुछो भए जेतौ घरसँ पैसा खर्चा हैत, हमरा पोताके कुछो भए जायत। नहीं माय, हमरा सामने में काम करथिन हमरा नहीं नीक लागैया, जे कऽ लेबै कनि कनि धीरे धीरे कऽ अरे लेबै सुन काम। नहि, तू आराम कर, हमही सब चीज कए देबै। बौओके आबैया छै, चलि आबैत हेतै, हमही सबटा काम करबै, नहीं, नहीं, बुझलह? ला दे, ला देथिन ना, कऽ नहि, देबै। किछो भए जेतै, तोँ बैठ बैठ, तोँ हमही कर, पैसा खर्चा भए जेतै, कुछो भए जेतै कतऽसँ लाबबै। बौओ आबै छै, फोन केने रहै बाहरसँ, चलि आबै छै घरमे। अरे तोरी, हम क्या गेलियै, हम गेलियै बुलै ने, तारा तू बढ़ऽ लगला। देखलियै अगना में बहुते के पत्ता पुत्ती सब से की करियै। हम अपने क्या लेबै तुरंत। बौआ आबै छै। आबै आइ। हाँ। देखिए देखिए। हमरो बौआ बेटा हेतै, हमरो बौआ खुशी रहतै, हमर बेटा। माय हिनकर हुनकर बेटा आबै वाला है। फोन केने रहा? हाँ। बाप रे बाप। हम ही कहलिए जे केना ना बात है कसे आवेला। ओ सुनलकै ने जे हमरो बेटा हैत घरबा। हाँ। तब आबै छै। हाँ। ना सुनो ना। हाँ। तऽ हम जाइ छियै कनी सब्जी तब्जी लए आनै छियै। लाउ ग ना। बौओ आबै बौआ के छै। तऽ अथी बड नीक लगै छै कटहल के सब्जी। कोफ्ता बना देबै, केला के कोफ्ता बना देबै है ना। मौरसा रहता साग लए लेबै। साग तऽ भिंडी रहै लए लेबै। छै लेकिन कटहल के कोफ्ता जैसे बड़ नीक लगै छै हुनका। लए लेबै ओहो। हाँ, लऽ लेब। आ कहलियै कि माय दही मिलतै ने तऽ दही लऽ लेब। जाइ छियै 1 किलो दहियो लए लेबै। हाँ हाँ। गाड़ीमे। आ जल्दी आबि तऽ कहीं आ जेतै तऽ फेर। ताबत तू सब्जी रस्सा रस्सा ओरियाबिह, भारी काम नहि करिह। हाँ माय, हम हम नहि जाइ करब। छियै लए लेबै आ चलि एबै। अच्छा ठीक है तऽ जैथिन। कते हमर सास खुश छथिन आ कते हमर दुल्हो खुश छथिन। एक बेर फोन कर लिया फटक से गाड़ी धऽ लेलकै है। हे भगवान, हमरा नीके नीके अहाँ आ गेलियै ये? हाँ, हम आबि गेलहुँ। से अहाँ फोन केलियै, हमरा रहल नहि गेल। हाँ। आ चट्टे ट्रेन धऽ कऽ आबि गेलियै हम। बुझियौ। देखियौ ने कते बड़के पेट भऽ गेल। बौआ, हम तोर बपैया आबि गेलियौ। हाँ हाँ, ढोरबा कुमार ढोरायपुर के। एना कला कहै छै, सुनै छै अभी? बोलियौ। आँय? पेट में के बच्चा कहीं बोललै या? रे हम अखने चाहै छियै कि अपना बेटा के पढ़ा कऽ लिखा कऽ एकदम जे है होशियार बना दी। हाँ, पेटे में पढ़ा लिखा के कहीं होशियार बनलकै। एकटा बात कहू? कहू हम ना। कते खुशी छै। कहू ना। अरे हम एते खुश छी, एते खुश छी। हाँ। चाहै छै कि जे पूरा गांव में मिठाई बंटवा दी। देख तऽ अभी कैला हम आइ अभिये बतियेलियै कि छठियार होतै बौआ के तहिया पूरा गांव के भोज खेबै, मिठाई उठाई खियेबै। अभी अहाँ कैला जेबै खिया? दूटा ललका रसगुल्ला, 2 गो उजरा रसगुल्ला, बुझलियै? 4 गो के लोग के हम दिए। हाँ हाँ, जे जे आ मन। ओहि के बाद जे है 3 दिन चाहे छै भोज करी बरबर ना। 3 दिन? पूरा गांव के लोग के खुआबियै। के तऽ एकदा ये बड खर्चा लागत। बुझियौ, जाहि दिन के हमरा इंतजारी छल ओ भगवान हमरा मनोकामना के पूरा कऽ देलखिन। आइ काया जड़ल छल जे कोई धिया पुता हमरा अंगना में आबे आ हमरा बाबू बाबू कहे, पापा पापा कहे, लेकिन भगवान हम अर्जी सुनि लेलखिन। चल ने, बैठू ना। मैं कहाँ गेली? मैं कहाँ गेली? माय के चौक पर अहाँ के लागे पनीर तनीर कथी कथी लाबे के, हमर बेटा आबैया तऽ पनीर बनबै, तऽ खीर बनबै, तऽ दही बनबै, कथी कथी कहै छलै। अरे नीक नीक जे पौष्टिक आहार खाओ ताकि हमर बेटा जे गोर भूराक होय, बुझलियै? हाँ। गोर भूरा, ओकरा पढ़ा लिखा के जे कोनो ऑफिसर बनेबै, ऑफिसर, ताकि ढोरबा के नाम ऊंचा होतै। सही बात है, सही बात है। अहाँ के जे जे बड़का ऑफिसर बनावे के बनाइब ना। अरे साहब, मैं तो पापा बन गया। अरे साहब, मैं तो पापा बन गया। हाँ ये अहाँ के ऑफिसो में सब लोग के कहि देलियै की? जा पूरा फैक्ट्री के लोग के पता लागि गेलै। आँय? एँ जे ढोरबा के ढोरबा जे पापा बने वाला छै, एँ? देखी तऽ बने से पहले की आइत हल्ला। आ एतने नहि, हाँ, 10 किलो मिठाई बांटि के ले फैक्ट्री में जते यार दोस्त छलै सब खुआ देलियै, कियाकि हम जा रहे हैं अपना गांव, अपना गांव जा रहे हैं, फिर आएंगे कुछ दिन के बाद। अच्छा ठीक है, भले खिला देबी, नहीं तो वो सब कहते कि कैला तुरंते फोन ला चलल जाइ छै, सब खुशी भेले होइत ने। कहलहुँ की, हाँ, अरे ई छाड़ा जे होतै तकरा की नाम रखबै? हमरा की पता कथी नाम रखबै, कुछो नाम रखि देबै। हमरा तऽ मन छलै कि हमरा नाम जेना तऽ ढोरबा छलै, हाँ, तऽ छौड़ा के नाम सनगोई धऽ दितियै। देखी देखी। आँय? कोई नाम रखि देतै। एहि दुआरे कहलियै कि ढोरबा तऽ पानी में रहिते है का, सनगोई रहते तऽ ओहो पानी में रहिते है ना। आ अगर छौड़ी कहीं भऽ गेलै तऽ ओकरा जे है हरहरा बत्ती धऽ देबै नाव। देखी तब। की? हाँ, अहाँ के जे मन ये से। माय अलगे नाम चुनैया कि ई रखबै उ रखबै, आ बेटा अलगे कहै छै ई रखबै उ रखबै। मैं की कहै? पता नहीं माय के कथी मन में। हम कहलियै माय कथी नाम रखबै, तऽ कहै छै कि थमन होतै तऽ बुझल जेतै, पंडीजी से दिन तकबै। नहीं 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 नहीं, हमरा जखने बेटा होतै ओकरा हम जे सनगोई नाव धोइए देबै, आ बेटी होतै तऽ हरहरा बत्ती, हरहरा बत्ती ओकर नाव धऽ देबै की? हाँ हाँ। ठीक रहतै ना? हाँ, एकदम ठीक रहतै। जा जाओ, हमरा खातिर जे है पनीर के पकौड़ा जल्दी बनाओ, बनाओ। अभी आइ हम आने बड़ वाली। खुश हाँ। छी। एलै तऽ बौओ देखै छियै, ढोरबो ये, गोर लगै छियै, गोर नीके लगै रह छियै। बाबू, नीके रह, जुग जुग जीविय। गे ये खुशखबरी जखन ते सुनलियौ जे हम छी बाप बने वाला कि चटे ट्रेन धऽ कऽ चलि एलियै। हम छियै दादी बने वाला, बड़ खुशी। ओहि फैक्ट्री में जे है कछिया बनै है, बनियान बनै है, है ना? तऽ ओहि पर जे चिपकबै है का, एहि पर जे स्टिकर लागल रहै है। हाँ। हमही मोहर न मारै छियै एहि पर। ए तोही मारै छी रे ढोरबा? हाँ। अरे सुन ना। हाँ। मुनका सामान सब लए कऽ एलियै। हाँ मैं हमरा बहू के जे नीक नीक सामान दीही, हम चाहै छियै। अखनी एलियै हँ। तेहन तेहन पौष्टिक आहार दी खाय ला कि हमर बहू के धिया पुता गोर भूराक होते, है ना? ए पूछी ना कते चीज आनि कऽ दै। नहीं नहीं माय हमरा कोनो काम नहीं करे दै छथिन। छड़ा के घुरमल घुरमल केस होय, गुर्रल गुर्रल आँखि होय, बॉडी होय हमरा नहीं जेना सलमान खान के बॉडी रहै छै, आँय तेनाहिते। सही कहली। है ना? ताहिमे केसर लेलियन, केसर सब चीज लेने छी। अखरोट सब लेलिए। छोहरा, किशमिश, बादाम। हाँ। ए डरमा भैया लेना, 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 डरमा। के नाम है हमरा बेटा के तू तू थाम दो देबे, आँय? अखनी हमर बाबू गर्भवती भेबे कैल हनका आ तू केन करके धक्का मारली रे, आँय? तो बो के गर्भवती भला। कानियो का चोट लगलै। रे हमरा बहू के गोर भारी है, धिया पुता होनहारी है। कथी? तेना हम परदेश से एलिए। हाँ, घोनारी हेता तोरा? होनहारी नहीं। ता हमरा बहू के होनहारी। हमरा कानियो का खसा देली, हमरो अखनी आनि दे। होनहारी जन्मासुत होतै। जनमासुस केरा कहै छो? ओहो, बुझ बच्चा गेल। हुए वाला है। बुझ गेलिए जे बियाह शादी है से। हाँ। हाँ रे, रे हम बाबू बने वाला छियै। बाबू, तू बाबू बने वाला छे? हमर भौजी। हमरा देह में नहि भीड़ गेल, खसि पड़लै, खसा देली। बौआ हे। देखो ई बुढ़िया हरदम हमरा दौड़ैत रह, दौड़ैत रह। अरे तोड़ देला हमरा। अरे तोर बड़ घर की खराब दुजीबा छोड़ा जान है। गिरा। बुझलही? ओते धक्का धुक्की ने मारी। दुजीबा, दुजीबा? दुजीबा जान है। ओहो, हमरा भौजी के बच्चा हेतै भतीजा। या, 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 या। हमरा भतीजा हेतै। पूरा गाँव मिठाई बटबै। ए बा, ए एगो गाना गाबि देबै हम की? भोज खुएबो, मिठाई खुएबो। ए हम पहिले कहि दै छियौ, रसगुल्ला खेबा, बुनिया खेबा, सेब खेबा, सियोई खेबा, आ नहि खियेलो तब तोरा बेटा के हम लाइए के भागि जेबा कतौ। उठा, उठा, गीत गीत बजा। अरे ई गाना गबे, सैया मोरा धके कोरा लगा दिया धक्का। गोर पचारैबा का, एके रात में चांद पारल जैबा का। ओ कते खुशी छै रे। हम कहै छिया, भतीजा कोन नाम रखबै पता है? आ, की ना की नाम रखबी, की नाम रखबी भतीजा, की नाम रखबी? हम कहै छिया की हाँ। तोहर नाम है ढोरबा। हाँ। तोरा बेटा के रखी ढोरिया। सरबा कहीं के, घोड़िया किया नाम रखबे रे? तो सेम हम जो ढोरबा ढोरिया। नहीं, हम छे ढोरबा त बेटा के नाम सनबोय रहतै। ई तू मैच करे है, बतावा त नाम मैच करे है। पूरा मैचिंग। हो गए नाम मैच करे है। जो बना हमरा हेतै, जे हेतै बढ़िया नाम। अच्छा छोड़ू सब बात। आहो। हथियार में जे है, हाँ, तू रहिया, तोर बाबुओ रहतो, सबके कहि दिहेन। तो आज कहिया है तो बच्चा छे? आओ भैया। आँय? कहिया है तो भौजी के बेटा, त हम कबे भतीजा, कहिया कबे भोज सटियार के? अच्छा पूछ ले, तोरा भौजी से पूछ ले छियौ का। पूछा, जल्दी क्या पूछा। महीना के है ये? हाँ। कहलहुँ जे क्या महीना के धिया पुता है पेट में? अहाँ केला पूछै छी बात सब देखियौ। बुझियौ, अरे टाइम होते ओहि अनुसार से हम छुट्टी लेबै ना ऊपर से, आँय? तऽ कहियो होइबे ना। छुट्टी लेबै, फेर छठियार के टाइम बनतै, ओहिमे की होतै खर्चा, की नहि होतै, सब मेंटेन करे पड़तै ना, आँय? कहियो ना क्या महीना के है का? 9 महीना के, 9 महीना के। 9 महीना के है। की कहे छो हो भैया? कछुआ। हाँ। 9 महीना के धिया पुता है का, आबू जी के हुए वाला है। 9 महीना के? हाँ हाँ, पूरे पूर्ण महीना है। भैया हो। आँय? इधर बात, एगो बात के गौर करे छ। कौन बात के गौर रे, आँय? कहलिया तोरा बियाह केला 6 महीना भेला। हाँ। आ भौजी के 9 महीना के बच्चा केना है? अरे सॉरी बहिनी। हैं? एहि बात पर तऽ हम गौरे नहि केलियै। ठीके में हमरा बियाह के तऽ 6 महीना भेलै रे, लेकिन 9 महीना के बच्चा केना भऽ गेलै पेट में? ये सुनू ना। अरे हमरा कहलकै 7 महीना भेल छै। ये मैं तोरा बात नहीं बुझल होगा। हैं? जे हमरा बियाह के तऽ 6 महीना ने भेलै। आई 9 महीना के बच्चा कतऽ से आबि गेलै पेट में? तोरा की कहलको 9 महीना? ई कहै 9 महीना के है। हमरा कहै छै 7 महीना। तऽ वएह बुझली 6 रहे चाहे 7 रहे। हैं? विवाह के जो हमरा 6 महीना, 6 महीना भेलै बियाह के। उएह ने कहै छी, जनवरी में भेल रहे ना। हम तू तऽ खुशिये में जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून। हाँ। आँय? जून महीना है कि नहीं? हाँ। आँय? 6 महीना भेलै ना तोरा बियाह के 6 महीना भेलै। आ से देखी कहै कि 9 महीना के धिया पुता पेट में है। हमे बात तोरा करबो खुशी में छियै। नहीं, हमरा शक बुझा रहल है, दालि में कुछ काला जरूर बुझाई है। हमरो शंखा लागि गेल। हाँ मौगी, इधर या बता, सच सच बता, धिया पूरा करे वाला हो केकर बाद धिया पुता हो? अहाँ पगला गेलियै। ये पगला तू गेली, हम ने पगलेली है। बियाह भेलै अहाँ से तऽ केकर वाला हेतै? अरे बात तोरी के बोली देखो ना, हमरा बोली। बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के बच्चा कतऽ भेलै? ठीके तऽ कहै छ, 6 महीना भेलै, 5 आ 1 धा देलियै तऽ 1 महीना 2 महीना आगा पीछा होइत रहै छै। आ आगा पीछा केना? आँय, बच्चा पूरा पूरा महीना पर होइ छै, 9 महीना पर बच्चा होइ छै। आँय, लेकिन हमरा बियाह के 6 महीना भेलै तऽ बच्चा 9 महीना कतऽ से, कतऽ से एतै? देख मौगी, हमरा सस्पिशन बुझाइया गड़बड़ी कोनो बात। खोल के बता केकर धिया पुता हाय भाई लगे बाल के सुबह बा। बोलता कथी? बाल के धिया पुता हो? सुबह बात बोल। मंगला यानी हमर सारू वाला की कहै छौ रे? बाप रे देख की कहलको? हमरो कह ना। ये म्या गे, ये नाक कटा देलको ई मौगी गे। कथी ले नाक कटलकै? की भेलै गे? एकरा पेट में जब बच्चा है, हाँ, वो हमर सारू मंगला वाला है का। एगो बाप रे, तब ई दौड़ दौड़ जाय छलो। खेला ले पोता, खेला ले। गे सत भतरी गे, ये नाक कटौला गे। ये नाक कटौला, कान कटौला, आ जगबा में नाव हंसौला गे सत भतरी मौगी। आँय, देखो शरम विचार नहीं भेलो गे। आँय, कैला हल्ला करै छै, सबके जनबै छै। हल्ला हम नहीं करब, हल्ला हम नहीं करब। आँय, हमरा देह में आग लागल है, तू कहै हल्ला नहीं करे। मैं हम जहर खा के मरि जेबो, फांसरी हम लगा लेबो, हम जिंदा नहीं रहबै। ई कुकर्मी भ गेल, कुकर्मी भ गेल। एने सुन ना, कते हम खुशी मगन में आयल रही परदेश से, खुशी में चलिए की क्या दलको जे बेटा के खुशी में हम मिठाई बांटब पूरा गांव में। हम तो सौंसे गाम कहि देने अपन मुंह काला करा के ई दोसर के बच्चा पेट में रखने है, दोसर के बच्चा। हम सौंसे गाम कहि देलिए। बाप रे, पता है ते छठियार में खूब खुशी मने। के समाज में हम मुंह केना के हम देखेबै गे? हम केना के लड़बै रे? बाप रे बाप, उ त कछुआ जे है वक्त पर बात के खोललक, जब लग हमरा पता लागल। तू तो बात के गोरे न करैत रह रे बा, हमरा के खुशी छोड़बै ने अपना सारू के। हम ओइ सरवा के पोल्हा के बनबै छै, पहिले पोल्हा के बनबै छै। बोलावा बोलावा तोड़ दो तब आब। मोबाइल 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 फोन कर जल्दी। के तो है घर में? हां, मोबाइल मोबाइल ला सरवा के। ई मजाल के हमरा बहू के एहन तरह, एहन तरह के कांड करत, एहन तरह के कांड। गे सत भतरी गला शरम नहीं भेलो गे रे। गे हम घरवा ओकरे टा त गलती नहीं त गलती त पूरा एको छलै। अच्छा ठीक है, फोन लगबे। गलती त तोरो छलै। फोन लगबे दे पहिले, ई सरवा सारू के फोन लगबे दे। ओना गोसा के कहबै त सरवा नहीं आयत। नहीं नहीं, ताहि दुआरे पोल्हा के कहे पड़तै। टिटकार के, टिटकार के साला से हंस के। हां हां हां, हेलो। हां हेलो सारू साहब। हां सारू भाई नमस्कार। नमस्कार, राम राम। राम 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 सारू भाई। बुझियौ यौ सरकार, हम घर पर आबि गेलियै आ यहाँ के पता नहीं लागल। कहिया एलियै घर पर यौ सारू भाई? ए रे आइए ना, भोरका ट्रेन से एलियन घर पर। आइए एलियै? हाँ हाँ। कहबो नहीं केलियै। ताहि दुआरे आबू ना, अरे शानदार पार्टी रहतै, ओहिमे जे है खम्हो मंगायल जेतै आ खस्सी के मांस से बनवा दै छी बढ़िया जकाँ। अच्छा अहाँ अपना तरफ से? हाँ हाँ, अपने तरफ से। अहाँ के लिए ओहि के खुशी में? यौ हम एते खुशी जे मत पूछू। अच्छा आउ आउ, खुशी के खबर सुनायब। अच्छा अच्छा ठीक है तब। बुझियौ कि लॉटरीए लगलै हन। चलू चलू कोई बात नहीं, पार्टी अहीं तरफ से है ना? हाँ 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 ठीक ठीक है, राखू हम आबै छी। ठीक है ठीक है, आओ आओ। सरबा कहीं के आइ तक खून बकरा देबै अपना सारू के, खून बकरा देबै। आबै बुझा हमरा बुझाया कि हम परदेश में रहै छली तऽ हमरा बौ लगा के घुसिया दै छल का आय आ ओकरा वाला धिया पुता एकरा पेट में भऽ गेलै। आबै छ। आ रहलै हन, आ रहलै हन। सब चीज बौआ हाँ भैया। लाठी निकाल, लाठी निकाल। आबै छै ओतऽ फटका। आब आउ जाके मैं मैं एले आ एना ओना बोलतै तऽ आइ चलतै ओकरा पोजीशन भले, पोजीशन भले। हम चौकी तोर में घुसै छ भैया। मैं तू घर में, घर में घुस। एना ओना करतौ तऽ लो बलबा से कपार फाड़ देबौ तोरा हम। बरंडा पर दी है फट्टा। हाँ, नुका। पोजीशन धर। ई सार के सारू भाई, सारू भाई छियो। साली जी, की हाल समाचार? सारू भाई परदेश से एलै तऽ पार्टी रखलकै ने हमरा लए। कतऽ चलि गेलै सारू भाई? यौ सारू भाई, आउ सब बढ़िया ना साली जी? सरबा आई तऽ चमड़ी के मैल छोड़ा देबो, चमड़ी के मैल। आउ सब कहियो साली जी, की हाल समाचार छै? हाँ? कहाँ डर के लगे डर के। बाप रे बाप रे बाप रे, बैक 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 ए छोड़ देना मत भैया। छोड़ चही ने बेटा। ई कोन पार्टी देलियै? कहले ई खसै के। शानदार पार्टी भेलै, शानदार पार्टी। ई मारि के कोन पार्टी होय एखन? ई मुंगरी डंडा से कोन पार्टी होय एखन? सारू रसबारी आ लाल महर के भोज छै। बजा जा। अभी कनी नाश्ता खेलू। कथी बाजू, कथी बाजू? कपार पर मारा, कपार पर, कपार पर मारा, फाड़ दो। छाड़ि दे, हुरा फाड़ दू, कपार। फाड़ दो। कपार फाड़ दू। जा जा, हम की केली जे हमरा कपार फाड़ि दे? की केली? घर में यार लगा देने छी तू हमरा। आइ धरि हरामजादी। चल ओतऽ, चल ओतऽ चल। हमरा बौ के जे पेट में दुख दऽ देलियै से कथी के, कथी के? अहाँ बता भऽ गेलियै कि पगला गेलियै? फेर हमरा दिमाग ने खराब करू। आइ मौगी केकर वाला है? खोल के कही तू, खोल के कही। ये जीजे वाला। आइ जीजे वाला है। आ बुझियो, आ बुझियो। बोलियो ने फुटिया, बोलियो ने। हम रहै छी फैक्ट्री में काज करैत, आइ आ एतऽ यहाँ अपना घर पर हमरा बॉस संगे काज करैत रहै छियै। हमरा बॉस। अरे भऽ गेलै धिया पुता तऽ की भऽ गेलै? बच्चा केकरो रहै कि पापा तऽ अहींके कहत। दोसर के पापा, बच्चा हमरा के पापा क्या कहतिया? किया हमरा पापा कहत? है तऽ की भऽ गेलै? है? ओनाहितो जे धिया पुता को रहतै आ पापा हमरा कहतै? ओनाहितो जे बान्हल घर आ जलमायल बेटा केकरो केकरो नसीब होइ छै, बुझलियै? अहाँके मेहनत नहि करे पड़त। राखि लिअ, राखि लिअ। हमरा नहि चाही। है सारू भाई, हमरा नहि चाही, हमरा नहि चाही। जा जा जा। हाँ, अहाँ जे है लऽ जाओ एकरा उठा कऽ, जा, जा। एकरा उठा कऽ लऽ जाओ ना, कटौनी के हम नहि राखबै। कत्ता लऽ जेबै सारू भाई? एगो बहू तऽ पहिले से हमरा माथा पर बोझ बनल, एकरा लऽ तऽ दूटा बहू हमरा भऽ जायत। बजहार हो तऽ। हाँ। एहन काज केलियै किया? एहन काज किया केलियै? बाप रे बाप। एहन काज किया केलियै? बाजू, एहन काज किया केलियै? जो ना भागल जो। सुन ना, एना करू ना, धिया पुता जे होतै ने तऽ ओकर पूरा खर्चा हम उठा लेबै। डुआ डुअर से लऽ के जते ओकर रहतै ने दूध और हाँ, हाँ। जते खर्चा होतै दवाई बीरो के सबटा खर्चा हम दऽ देब। राखि लिअ, राखि लिअ। ओ बुझियौ, ई तऽ ठीके बात कहलकै। आइ अगर पूरा खर्चा उठा लेतै तऽ हमरा टेंशने दूर भऽ जायत। आ सारू ठीके बात अहाँ कहलियै। हाँ। आ उठारा जे होतै ओकर पूरा खर्चा उठा लेबै अहाँ। पूरा खर्चा हम उठा लेबै। आँय? हाँ, पूरा खर्चा उठा लेबै। छठियारी से लऽ कऽ कटिहारी तक के? हाँ हाँ, पूरा उठा लेबै। चलू चलू, कोई दिक्कत नहीं। अरे बच्चा केकरो रहे लेकिन बाबू तऽ हमरे कहतै। आ ओनाहितो सारू भाई हमरा पूरा खर्चा उठा रहले हन छठियारी से लऽ कऽ कटिहारी तक के, तऽ हमरा कोनो गमे नहीं है का। आइ हमर रुपैआ बुझो सॉलिड बचि रहले हन, सॉलिड पाइ बचि रहले हन का। हम जे है कमा कमा कऽ थकिया कऽ बैंक बैलेंस करबै आ सारू के गारि फटतै। ठीके है, ठीके है, ठीके है, ठीक है। लेकिन अभी के खर्चा अहाँके उठावे उठावे पड़त, कियाकि पूरा हमर डार पीठी तोड़ि देलियै हमे डंडा से। अभी के पूरा देह खर्चा हाथ हमरा कथी के? दुखाइए। कथी के खर्चा उठाओ अभी के? मलहम जे लगतै देह में। हाँ तऽ मलहम के पाइ दऽ देब, मलहम के पाइ दऽ देब, ट्रीटमेंट करा दू। हाँ। चल, लेकिन ई बात जे है केकरो दोसर आदमी के नहीं पता लगे के चाही। हम बाप के अलुआ ला कहबै, अहाँ केकरो नहीं बात कहबै। घर के बात है, घरे में राखू। अरे अपना दुनू गोटा तऽ सारू भाई छै, केकरो नहीं कहबै, मन के बात मने में रख लेबै। हाँ, हाँ। लेकिन ई के छौड़ा है, भुटवा है, ई ने कहीं भंडा खोल दिया के है ई? अरे वो हमार भाइये लगतै, भाइये लगतै का। दियाद में, दियाद में। तो ओकरा समझा दियौ जी बात। बौआ। कथी गुदुर गुदुर करे छ टीम टीम इधर इधर टीव टीव कहि कथी कहै छै तोरा हम पार्लेजी देबह बुझलक हाँ। कहबहक तऽ लॉलीपॉप आनि देबह हाँ है ना आ, देबो ना 2 रुपया वाला लेबा 2 हाँ, रुपया हाँ। वाला हाँ आ नहीं और चाही तऽ पापा बिस्कुट सेहो दऽ देबह हाँ एक पार्टी के लेबो ई बात नहीं कतौ कहियन गांव घर में हाँ। ढोरबा के जे है बहू के धिया पुता सारू वाला है बुझलही ई बात नहीं ककरो कहियन केना कहू नहीं ठीक है नहीं नहीं कहबा ए भैया हमरो ने भतीजे हेतै कही तऽ बाबू क्रिया बाबू क्रिया के बात हम कहिए देबा तोहर क्रिया के छा नहीं कहबा कहू हमरा पर किया क्रिया खाइ छी तू अपना बाबू क्रिया खो ना अच्छा बाबू क्रिया के हम ककरो नहीं कहबे सारू भाई आय तऽ की होते हमरा पार्टी देबै कि हम जाउ ओनाहिते छुछे छुछे देखो आँय? अखनी रे, धरबा। तमसायल छी का बुझली बाद में या बाद में या अरे ठीक है तऽ चलै छी हम बात अरे! भइए गेल। चलै छी तऽ हम की भेलै एतेक अरे तू बड़ा केना रह अरे बात भऽ गेलै, भऽ गेलै। बात बुझा दे हमरो बात अहाँ अपना बेटा से ना बुझब कि हमरा से ना, बात बुझब? भऽ गेलै जाइ सारू छी। के जान तऽ पार्टी देबै कि नहि अरे रे तखनी से गरमेल रही कहै छली मार बान रसाला अखनी की भेलो जेकरा छोड़ देलो छी आ उ बात दुनू आदमी आपस में सॉल्व कऽ लेलियै मैं सब हाँ। खा लेली पार्टी देबै कि नहि हमरा लेट भऽ रहल जल्दी कहू ने अखनी माय हमर बुझि जेतै हाँ। सरिया में चौक पर आयब ठीक है तऽ हम मिठाई लऽ के आयल छलियै सरे से जाइ छी तऽ साँझ हे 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 सारू भाई मिठाई नेने जइयो ना लोक रे! सबके बाँटि देबै जा- हमरो बात बुझा देबी की ना लोक सबके बाँटि देबै कहाँ छी हाँ मिठाई के झोरा राखू जे जे लोक सब एते अंगना में ओकरा के दू दू के दो दू दू रसगुल्ला दऽ देबै हाँ। ठीक है कथी के मिला तोरे डंगेबो की ठीक है भेलै सारू भाई तऽ आब चलै आपस छी में की मेल मिलाप कऽ लेलियै चलै छी सारू भाई अरे ई दूटा मिलै छै सारू भाई हाँ, हाँ। ओना तऽ हम परदेश चलि जायब तऽ कोई बात नहीं हम देखभाल करब तोरा के सर्दी होतै चाहे बोखार एतै आ चाहे जे उल्टी होतै तऽ यहाँ देखे पड़तै अहाँ टेंशन नहीं लिया जब पूरा ठीका लऽ लेने छियै तऽ टेंशन अहाँ कनियो के देखभाल हम ही करब ठीक छै हे बॉन्ड पेपर जे है बना के जरूरी में दऽ देबै अरे हमरा जुबान पर नहीं वैल्यू है मुंह से कहि रहल छी कि गैर से थोड़ी कहि रहल छी ठीक ठीक है चलै छी सारू भाई चलै छी कतऽ चलै छी बात हमरा कतऽ समझ में नहीं आयल ओकरा लए कऽ जो अहाँ कहलियै जे बच्चा के देखबै हम ही आ फेर कहलियै जे बहुओ के देखब मतलब अहाँ परदेश जे चलि जेबै तऽ बीच बीच में देखभाल करै ला चलि एबै बुझियौ ठीक है, चलै छी। बुझियौ ना रे ढोरबा जाओ कोनो बात नहीं मार एकरा कथी लए अखनी एतऽ चलते एकरा कथी लए छोड़ि देलही तू दुनू आदमी के आपस में फैसला भऽ गेलै फैसला भए गेलो हाँ हाँ ओकर वाला धिया पुता हमरा बहू के पेट में है ना हाँ। तो ओ कहलकै खेबा खर्चा धिया पुता के हम ही सबटा देब छठिहारी से लऽ कऽ कटिहारी तक के तऽ हमरा टेंशन तऽ खत्म भऽ गेल ना जोरे दिल लगुआ के एहन बुद्धि देलको तोरा के देलको हाँ बुझियौ जे मे- छठिहारी से धर कटिहारी ओनाहि तो कहावत में लोग कहे कि जनमेल बेटा या बानल घर नसीब वाला के भेटै है तऽ हम नसीब वाला छी ना आँय कुछ ना पूरैया पकड़ल चोर भागि गेलै खाली छोड़ ना जे बात भेलै से बात खत्म कर भऽ गेलै भऽ गेलै आपस में बात सॉल्व भऽ गेलै जो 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 आराम कर जाओ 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 अहाँ दूजीबा जान छी ओ भैया सटियार वाला पार्टी देबे करियो गेल ही नहीं अखन तक सब सब बात सुनैत रहियै हमहूँ ई सब बात नहीं करो कहियन जा ठीक। जा जा अंदरे रखिया बात जा जा दर्शक बंधु अहाँ तऽ सबटा बात सुनि गेलियै हन हमरा तऽ शक अहीं सब पर बुझाइ है जे अहाँ केकरो ने केकरो कहिए देबै नहीं कहब बुझली ढोरबाके प्रतिष्ठा वाला बात है का ई बातके अंदरे अंदरे चापि दियौ नहीं तऽ मामला गड़बड़ा जेतै बुझलहुँ।